की करै छी मैं? माय बाप कोनो बाल बच्चा अपना जाय जनमल के गलत कहियो नहीं सोच सकै। ला ना, माथा पिराइया हमर। ले ना। बाप रे बाप। एते ने दू तू हल्ला घंटा- कर लाग 2 छलै। घंटा में चाय बनै छै गे, केना सासुर बसतै से नहीं जान। नहि, पानि देबो आ एकदम से ठंढेले उतार के दऽ देबो तोरा काल्हि से। मैं चाय चिकन छौ। आ 2 घंटा में बनेलियै तऽ चाय चिकन नहीं रहऽ के चाही। एहिना सास के दियही जे बेलना घुमा मारतौ। ना, कनि लेटे लागै छै तऽ चिकन चीज ने लोक खैतै पीतै। सुन ना। हाँ। कनि हम आबै छी। जे कतऽ जाइ छही? कतऽ जाइ छी, आबै छी कोनो छोड़िके भेट करि अपना बहिना। जेना जेना ई सियान भेल जाइ छै तऽ एकरा होश कतऽ चलि गेल तोर होश गे? हाँ। मैं आ चलि जेबै ससुरार आ बियाह करि देबही तऽ एको दिन लए कतहु घुमै लए जाय देतै? आँय, जेलमे तऽ घूमऽ बन्दे नहि रहबै। जाय देतै। देखी, कनखा लगा लेलकै। कहीं चाय की बनलकै, सौंसे मुँह हाथ सबमे लगा लै छै। सुन ना। घूमऽ नहि जाय दै छै। समय बेरा खराब छै बौआ गे। देखै छै, किछु नहियो करबही तऽ उदबास कऽ दै छै लोग। आ एकोटा उदबा जे लागल कोनोके बेटीके, ओकरा बियाह शादीमे बड्ड दिक्कत होइ छै। एहि लेल नहि जायके चाही ककरो अङ्गना घर। नहि जाइ छी माय, कनि आबै छियौ। जा तोरा जो घरे कने छै- देरमे अइहे। जा तोरा घरे छै तभी ने घुमबै फिरबै, तकर बाद तऽ ससुराल बसैए के छै। तब तऽ कैदखानामे जेना हमसब रहल छियै तहिना रहऽ पड़तौ। ठीक छै ने, जाइ छी। चलि अबो जल्दी। जल्दी आ। फेर मोबाइल लेने जाइए, मोबाइल ले। मोबाइल लेने जाइ छै तऽ बैटरी डिस्चार्ज कऽ के चलै जात। की जाने हमरा बेटीके कहिया होश आवाज होती से नहीं। जाइ छियै शनिचरी अङ्गना, कनि पैसा नहि यऽ, जाइ छियै ओकरासँ मांगबै जे कनि दिअ कनिया पैसा। इतनी चाहत छुपाए बैठा हूँ तुमसे दिल लगा। कत्ता रहि गेली छोरी शनिचरी? टाइम दऽ दही कम। आबि गेलही? कते लेट तू लगा दै छी, बड़ा हमरा गुस्सा चढ़ैत रहौ तोरा पर। दे सबसँ बचि बचि कऽ नहि आबऽ पड़ै छै, सबके देख कऽ नहि निकलऽ पड़ै छै। दिन दुनिया खराब छै आ जखनी हम घरसँ बाहर निकलै छियै, सबके नजर हमरा पर टिकल रहै छै। आब ई शनिचरी कतऽ जा रहल छै, आब ई शनिचरी कतऽ जा रहल छै, तऽ छुपि छुपि कऽ आबऽ पड़ै छै। चल, कम से कम छुपि छुपो के आबै छै ने हमरा से भेंट करे ला। तऽ हमरा तऽ यकीने नहि होइत रहौ कि तू टाइम दऽ दै छह, तू नहि आबै छै भेंट करे ला। ए रे, जुबान के हम पक्का छियै। हाँ, से तऽ छै। तोरा पर हमरा पूरा विश्वास हो, भरोसा हो। सही में। कि तू हमरा से कते प्यार करै छी। तें ने कहली। सुन ना। की? की जाना गेलियै, उ जे छौ धोछी हमर पड़ोसी पितियाइन। इधर साइड भऽ जानो, इधर आ ना। रास्ता है कि हमरा तऽ डरो लागे रास्ता पर। आ आ। कोई आबे जाइत रहत, इधर भऽ जा। देखी इधर घर। रे, हमरा धो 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 लतै रे। हाँ, ओते। एते रह, एते रह, नहि जेबै। देखी, धो ललकै। सुन ना। की? अच्छा बोल, की ला बोलेली? एहि दुआरे बजेलियौ कि तोरा से मिले के लेल, तोरा से प्यार करे के लेल, बुझली? हम्म। अच्छा, मिले ला? तऽ तोरा बिना हमरा एको रत्ती मन नहि लागैत रहौ। अच्छा। मन करे कि हमेशा तोरा जुल्फो के छाँव में हमेशा सुतल रहितियौ, तोरा गोद में, तोरा बाहों में लिपट के। ताहि दुआरे तऽ हम अपन बालके खोलि कऽ रखै छी। तब और से सुना ने। हम की सुनेबो? तू ही सुना। आइ जे सुनेबी से तू ही सुनेबी, हम ना सुनेबी। कैला? तू कसम खा के आयल छी की कसम? आइ तऽ एकदम तू ब्यूटीफुल लागै छै, सुन्दर लागै छै। सब तऽ तोरे मेहरबान छियै। लिपस्टिक जे ओहि दिन खरीद देलही रहे की और चूड़ी भी। तऽ ताहि दुआरे तोरासँ मिलै लए आबै छियै तऽ पेड़ के आबै छी। हमर माय जखनी देखतौ ई सब करत कहतै, हाँ सजले सजले सजले, अङ्गने अङ्गने लुतरी लगेने फिरिए हैं सजले। लेकिन हमरा मायके पता नहि हम केकरा लए सजै छियै। सुन ना। की? कभी कभी हमरा डॉट होइत रहे। कथीके? कि तू कहीं हमरा से प्यार करबही या शादी कहीं तोहर माय बाप दोसर जगह कऽ लेबही, तू कऽ लेबही। ई सब मनमे नहि राख, बुझली? ई सब मनमे हटा ले टेंशन। आओर देखी, शादी बियाह अपना नसीबसँ इंसानके होइ छै। जकरा जतऽ लिखल रहै छै तकरा ओतऽ होइ छै, लेकिन हम कुछो नहि जानै छियै, नसीबके कुछ नहि जानै छियै। अगर तू हमरा से शादी करै ला चाहबी ना तऽ होतै शादी। हम तोरा से शादी करै ला चाहबो तऽ नसीब कोनो बात है? नसीब इंसान खुद बनबे है। लोग किस्मत के कोसे, किस्मत कुछो नहीं है। तू जब तक खाना नहीं खेबही अपना हाथ से, तब तक मुँह में अन्न जेतौ? नहीं ने जेतौ। सुन, हम कहै छी, देखी, अभी तऽ प्यार करै छियै दुनू आदमी, करै छियै ने? आँय? आब तोरा ई डोट छौ जे शनिचर केकरो आओर के भऽ जेतै, तऽ तोरासँ हम वादा करै छियौ जे हम केकरो आओर के नहि, हम तू तोरे खो से कसम शादी। खो, हमर माथा पर हाथ दऽ के कसम खो। हम कसम खाइ छियौ, हम तोरे से शादी करबै। हमर सिवा तू ककरो नहीं ना होबी। अगर हमर सिवा ककरो होबी ना तो फिर सोच ले। नहि हबो। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में, मेरा तू है अपना, मैं तेरा हूँ सपना, मैं सबको भुला दूंगा तेरी चाहत में, मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। पता तोरा चक्कर में हम सबके भूल सकै छी पर तोरा नहि। अगर हमरा तू नहि भूलऽ चाहै छी तऽ हमही कहाँ तोरा भूल गेलियै? ठीक। कसम खेने छी, पता हो ना, हमर कसम। तू अगर चिंता नहि कर। अगर तू ककरो से बियाह करबी तऽ हमरा पहिले लाश के तोरा नांगे पड़तौ, तकर बाद तू ककरो से बियाह करबी। आ केकरो नाम के तू सिंदूर अपना मांग में लगेबी, केकरो नाम के तू मंगलसूत्र पहनबी, तोहर मांग सिर्फ हमही भरबो आ मंगलसूत्र भी हमही पहनेबो, बुझली ना? कभी एना नहि हेतै। हम तोरा कसम खेलियौ हन ना, हम कहै छियौ ने, तू हमरा पर विश्वास कर, हम तोहर छियौ, तोरे रहबो। तोरा पर हमरा पूरा विश्वास है। बस आइ हमरा यकीनो भऽ गेल कि तू हमर छी आ हमरे रही। हमरा बारेमे सिर्फ सोचिए, केकरो और के बारेमे नहीं। की तब और सब कहना? सुन ने। आओर सब आब हम की कहब, बहुत लेट भऽ गेलै, हमरा हमरा घरे जाय देना। बस। देखिए, जानै छी ने, जबसँ हम जवान भेलियै हन ओहि तबसँ हमरा पर सबके नजर छै जे कहीं ऊँच नीच पार नहि राखि दे, कहीं एहन किछु करि नहि दे जे हमरा सबके इज्जत पर दाग हमरा लागि कुछ जेतै। समझ में नहीं आवे साले, गांव समाज में ऊंच नीच, जात पात, भेदभाव, ई सब कथी लऽ के रट लगा के बैठल है? अरे प्यार तऽ केकरो से भऽ सके है, चाहे छोटा जाति हो, चाहे बड़ा जाति हो, चाहे अमीर हो, चाहे गरीब हो, की हर इंसाने है की? लेकिन की करबही, अपना सबके समाजमे एक परम्परा भऽ एलै हन पूर्वजसँ, ओकरे लऽ कऽ आदमी चलि रहल छै, ताहि दुआरे ओकरा सबके काम छियै देख। लाइत मारै छै ओहन समाजके परम्पराके, बुझली ने? धिक्कार करै छै ओहन समाजके परम्पराके। इंसान अभियो आजाद है, स्वतंत्र है। जे हमर देश आजाद भेलै ने, तिया सब इंसान आजाद है, खुलि के प्यार कर सके, खुलि के मोहब्बत कर सके। लेकिन केकरो नहि कोइ जियऽ बान्हि देतौ के नहि ने। राखि सके। समाजमे जखनी रहबही तखनी नहि जियऽ देतौ। समाजमे रहबे नहि ने करबै ने। समाजमे नहि रहि जेतै तऽ कतहु समाजसँ दूर चलि जेबै, जतऽ हँसी खुशीसँ रहि सक। ओहिसँ ओ समाज केकरो नहि आगे बढ़े देलकै, नहि आगे बढ़े देतै। तऽ छैहे, सुन ने। की? लेकिन देखी, फिर भी अखन हम तऽ समाजमे छी, जे समाजके परम्परा छै ओकरा एते जल्दी तोड़ि नहि सकै छियै ठीक हमसब। है, ताहि दुआरे हमसब छुप छुप के मिलै छलियै, तब तोरा घर पर आ सकै छलियौ, तू हमरा घर पर आ सकै छलियै, बस। लेकिन ज्यादे दिन तक आब छुप छुप के नहि मिलबै। बहुत जल्द तोरा अपना बनेबो, तू हमर रानी रहबी। तू हमर राजा। ठीक हो, ई रास्ता चलता फिरता है। हाँ। तो जो हमहूँ जाइ छी, ठीक है, जो। बाय। बाय। सब बकरी पठरू सब उमहरके टाइट टूटि गेल छै, सब घुसि जाइ छै, चरऽ लगै छै। ए, दीदी। हँ, ठीक छी? बैसल छी ने? ठीके छी, अपन कहत ने। अपनो ठीके छियै कनिया। ये कनि एगो काम से आयल छलै। चलैए दीदी। कनिया ये, हमरा पासमे पैसा नहि यऽ, बुझलियै? हँ। तऽ कनि अहाँ 500 रुपैआ हमरा पैंचा दैती आ ई जे अपने भेजथिन ने तऽ दऽ पाइ देबै। छलैया तऽ काल्हि हाथमे 500 रुपैआ रही, भजेलियै। अच्छा। आ भोरे भोर कोटा छोड़ा के लऽ एलियै। दीदी, रहितियै तऽ दितियै ने। देखियौ, अहूँ लगमे नहि यऽ? न। देखियौ ये कनिया, हम कतऽ जइयौ ये? हमरा तऽ एकोटा पैसा नहि हाथमे छै। पाइ कौड़ी जे अबै छै, देखियौ ए, हँ, नाल बतिया केना लिअ। उठेबै? हँ, हेलो, ओ अपने छथिन? हँ, नहि छै शनिचरी एखन। सुनू ने, ओ हिसाब बारी हमरा नहि बुझऽ अबैया। अबै छै ने छौरी तऽ फोन करब आ ओकरे समझा देबै, हमरा नहि ख्याल रहै छै। ये नंबरो लिखवा देब, लिअ। ठीक छै, ठीक। तऽ कनिया, छौरीके की बाप करियै छी ये? आँ? की करियै से कहू ने, हमरा चिन्ता भऽ गेल। की कहियै दीदी हे, पाइ रहितियै तऽ हम दीदी घरमे हिनकर सामानो सबके सब कहै नहि छै, छियनि। बुझलियै? आ 75 गो रुपैआ रखने छी तऽ ओहिसँ हिनकर काजो नहि हुअ वाला छै। हिनकर 75 500 रुपैआ से छै। कथी हेतै? हँ, तऽ पाइ कौड़ी नहि छै। आइ ओतबोमे की छै कि जे आदमीके जतबा रहै छै ओतबेमे ने काम चलबै छै की। से तऽ छेबे आ माय करै। बेटीके एक बेर हाटसँ सब्जी लऽ अबै छी तऽ हमरा 8 दिन 10 दिन चलैत रहै छै। ओते छियो बियो हम नहि करै छी। हम हमहूँ देखने सब छी नहि अपना करै नैहरामे छियै, बुझलियै? जतबा चद्दर, जतबा टाके चद्दर है ओतबे टांग पसारऽके हँ, चाही ई बात की तऽ सही दीदी? कहै छियै। हँ, तऽ से बात छै, पाइ रहै तऽ दीदी, नहि छै पाइ कौड़ी। ठीक छै, सुनू ने, तऽ हम कोनो व्यवस्था करै लए हमर जाइ छी। बड़का भैंसुर काठ सब छोड़ गेल छथिन। हँ। तऽ हुनको कोटा छोड़ा के राखऽ पड़ै छै। अच्छा। तऽ पाइ नहि लगै छै। तऽ पाइ छोड़ा के थोड़ी दै रखलियै। छै। तऽ हम जाइ छी। लिअ, दोसर ठीक जग छै। देखबै ने, आब अहाँ लगमे नहि छै। जाइ छियै बड़की चाची अंगना, जे ओ की कहै छथिन नहि कहै, तऽ छिछियनी ढुकि गेल। कहीं चाय पीने ले तऽ पाइ नहि देली ने, ताहि लए तमसाल भागल जाइ छै। तमसायब कनिया कथी अहाँ लगमे? केहन बात कहै छी? हम दोसर दिन आयब। ले, ठीक। देखै छियै जे कतऽ मिलत नहि मिलत छै। बाप रे, पाइ रहै छै। देखलियै एक दिन 1 किलो मुरही आ बड़ी हाट से नेने अबैत रहै। पाइ रहै छै, छियो बियो केलियै। औरत औरतके एहन चाल जे मर्द लाख कमा के दै छै लेकिन घर लगबै छी मौगी। बाप रे बाप, लेकिन मेले में हमरा दुनू के बड़ मोन लागे। भौजी, ए भौजी, गोर लगै छी। ए, खुश रहू बौआ, बैसू ने, बैसू ने। हँ, हँ, आइबो बैसबे नहि करब। करैत रहै छी, कए दिन पर एलियै, बैसू ने। हँ, बैसै छी। की हाल खबर कहू? हाल तऽ बुझते छी, हमर बुरा हाल है, की कहू, सब बुझबे करै छी अहाँ सब। टेंशनमे रहै छी हमेशा। टेंशन किया लै छी? देखियौ, जहिया के लिखल रहै छी जे चीज ओ तऽ छैहे, लेकिन उमर हमर तहिये भेटै ढलल जाइए छै। ने आब। देखियौ, आब जहिया के अहाँके बियाह दान लिखल हो तहिये होतै ने की। लेकिन आब तऽ कतबो बाप बाप केलासँ थोड़ी होइ छै। बहुत परेशान छी भौजी, कतहु देखियौ ने जोगाड़ तोगाड़। एना हम अपना नैहरामे बहिन हमर गेल छलियै तऽ हम कहलियै यऽ से तनिका देखियही, हमर एगो गाँवेके भगिनमान देवर छथिन, तकरे से देखियही, देवर लगै छथिन। तऽ कहलकै ठीक छै, हम देखबौ। तखन तऽ कहाँ फोन उन कलकै। फोन करत तऽ हम अहाँके कहब। ए, अहाँ तऽ रोज अहिना कहै छी, कते दिन भऽ अहुना गेल। बौआ, ककरो बियाह दान कराबऽके चाही की, पुण्य के हँ, काज पुण्य के होइ छै। काज होइ छै। नीक घर बर अगर करा दी ककरो तऽ ओ पुण्य के काज होइ छै। हमरा करबाक कथीके चाही। कमी है, सब जानिते छी अहाँ। हँ, से तऽ 5 बीघा जमीनो पड़त। हँ। माथ पर कमा खोटा लेबे करै छी। एहि बात पर ध्यान देबै अहाँ। ठीक। ठीक छै। हँ। आ हम जे छै ने कनि बुझलियै, हँ। हम कनि काकी उत्तर सबके कनि भेंट कऽ अबै छी। जब इम्हर आयल छी ओहि टोलसँ हँ हँ तऽ कनि काकियो से भेंट कइए लै छी। लिअ, ठीक। आँय, केने आउ। हँ हँ। हँ, फेर अबै छी हम। आब अबैत जाइत रहब। हँ। कोनो बात नहि छै। छौरी छै गे, गे बाहर आता। बाप रे, के मरतै, छिछिया बुल के अबै छी आ घरमे डूब जाइ छी। की भेलै? कतऽ गेल छलियै? कहाँ कतऽ गेल रही, बुधनी के घर पर रही। आ एते बड़ बड़ कानमे के पहिर के, ई फैशन आइ काल्हि छौरी सब पहिर लै छै आ कान जे चिरा जतौ आ सासुरमे बियाह दान जे होतौ आ सासुर से जे अतौ सोनाके झुमका बाली, कोन कानमे पहिरबही? हँ, कान तऽ अही से चिरा गेल रहतौ तऽ सोना सोना चानी कहिया पहिरबही आ कोन कानमे पहिरबही? भलो निकालि दे। एतबो नहि दिमाग छौ तोरा, ई सब नहि बुझल होइ छौ? कान चिरा गेलै माय गे? तऽ देखी तऽ कते बड़ बड़ भूरैमे हो गेलै। आ इहो ने कुमार बार लड़कीके एते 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 चूड़ी नहि पहिनऽके चाही। बियाह दान भऽ तऽ भर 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 हाथ लहठी, बड़का बिन्दी, भर मांग सिन्दूरी, आ ई बातीके पहचान होइ छै। नया नया बियाह होइ छै तऽ ई सब होइ छै। जा, की भेल शनिचरी? गेल छलै उम्हर, किछु खा तऽ नहि लेलकै या जे की होइ छौ? कथी खा लेली उम्हर जाके? हाँ, भर गाँव छिछियाले फिरै छै। कते एकरा समझैयै बुझैयै से नहि जान। एते के बेटी देखै छी लेकिन एकरा जखन ई बौअंडी एकरा धैने छी के की होइ छौ? नहि गे। हाँ, किछो खाय ला बाहरमे? नहि गे, मोन पचपचाइ छौ। घास बनल छौ की? माथामे माथामे चक्कर दैया, पेटमे दर्द करैया गे माय। इम्हर आ तऽ माथोमे चक्कर दै छै, पेटोमे दर्द होइ छै। मोन घुमै छौ। सुन ने, बैस बैस बैस। कहिया से ना होइ छौ ई सब? कहिया से ना होइ छौ? 2-3 दिन से होइया। 2-3 दिन से? हाँ। किछु ठीक नहि लगैया। सुन न, हमरा किछु ठीक नहि लगैया। एहन किछु नहि छै ने? आँ? मोन चटपट खायके मोन होइ छौ। बाप रे, हमरा तऽ शक्के चलैया, लेकिन ई तऽ हमरा कन्फर्म कऽ देलक। गे गे, तोरा धिया पुता भऽ गेलौ? आँ गे, बाज न गे, बाज न गे। हमरा तऽ बाप रे बाप रे, ककरा मुँह देखबै, की करबै से नहि जो। ककर छौ, ककर छौ, ककर छौ? बाज, बाज ने, ककर छौ? ककर पापी रखने छै? हम दोसर के बेटी के हंसै छलिया, उलहन दै छली कि तोहर बेटी कुकर्मी छौ, एहन छौ, ओहन छौ। गे, ककरा ककर ककरा से लैलियै पाप आ ढोने फिरै छै? हमरा आइ पता चलल। हम की करबै, की बापके एकरा हम कहबै से नहि जा। बेरी बेरी मनसा हमरा फोन पर कहै छलियै, छौरीके कतहु नहि निकले दिहे, आ हमर दुलार प्यारे कराब वंडी बना कऽ धर के कका से बांध देंगे। ये बात ना कि जहर माल खा के मर जाऊ हम। बात ना, बात ना, तू ककर से की करियै? हमरा तऽ किछु नहि पूरा। ककर छौ, ककर छौ? ओहि टोल पर मंगला नहि छौ? ओकरे छौ। बाप रे रे बाप रे बाप गे, गाँव समाज सुनते तऽ की कहतै? गाँव में गेल छौड़ा के पेट भऽ गेलै फल्लामा के बेटी के। यार, किछो नहि फुरल हौ तोरा, किछो नहि फुरल हौ तोरा। कहने नहि बाप के पगड़ी के लाज रखलै, कहने नहि हमरा बारे में सोचले जे गाँव जवार हम हिलैले रहै छी। आइ सच छी, नीक इंसान छी तऽ न। आ किचुआ के कारी पोत देली तू बाप के मोछ पर आ माथ के कारी कऽ देली गे। अखन कोइ नहि जनै छै। ककरो कहबो केलियै ई बात? आ छोरा के नहि बुझल छौ? तो हमर शपथ खो कि आइ के बाद छोरा से तू भेंट करबे। तू घर से अखन से कदम नहीं निकालबे, ठीक छौ? गेंटके लगा दै छियै आ जाइ छी कनि दूरा दिसन देखबै जे। काकी। की बौआ? गोर लगै छी। खुश रहू। कहलहुँ हँ कि की कहू ने? आब अहाँ सबके जोगाड़ नहि लगेबै। जोगाड़? हँ, कते दिनसँ कहै छी। कथी के जोगाड़? रोज रोज कहऽ पड़तै? तऽ कहब ने। जोगाड़ कहै छै, जोगाड़ तऽ सब चीज के जोगाड़ होइ छै, चीजो के, वस्तुओ के। बियाह दान के आब की के। बियाह दान के? हाँ। अहाँ सपना देखै छियै कि खुआब देखै छियै? अहाँ से के बियाह करत यौ? एहन सुखल टटायल लगै छी से पहिले कहू तऽ, बूढ़ भेल जाइ छी। किया? हैं? किया? कियाक एहि भेष पर के करत बियाह अहाँके? कनि खायब पियाब, मोटायब, तहन ने बियाह होत। आ दिन से दिन उमर बीतल जाइया आ सुखायल जाइ ए छी। चुप रहू, बड बजने। आँय? अहाँके हम एते भाषण देवला नहि कहलहुँ हेँ। भाषण देवला। भाषण बियाह अपना करत घरमे राखब। बियाह। बियाह करै छी, जाउ। बियाह अपन करै काज छी। करू। हम तऽ जाइते छी अपने काज करै लए, कहलहुँ से लेकिन गलती की कहै केलहुँ छै अहाँके। अहाँ अपन काज करू ने, से कहू हाँ ने बाजै पहिले। एलै छा। अखन से तू घर से कदम नहीं निकाली आ जे जे कहै छियौ सएह तू करबे, ठीक छौ? आ एक बेर जे अगर मुँह खोलि देले तऽ जहर माहुर दे के आ तोरा ई घरमे सड़ा के मारि देबौ, बुझले? हम दोसर मतारी नहीं लागी। चल। बाप रे बाप, हम तऽ हमरा धरै छी धान तऽ फूटैया लाबा हमरा माथ पर। हम की करू से नहीं जान। बाप रे। भौजी। हाँ बौआ, बैस ने। हाँ, की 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 भेल? किछु नहि, कनि माथ दुखाइ छलै। ए भौजी, ओ काकी केहन छथिन ये? की भेलै? ए हुनका हम कहनी, कहलिए कि कनि देखियौ, हम जोगाड़ लगाओ। बियाह शादी ला? ओ तऽ बियाह अहाँ शादी ला। बराबर हमरा कहैत रहै छी, भौजी हमरा करा उएह दिअ, करा हुनका दिअ। कहलियै ने, एना खुखिया के बजलखिन हँ, एहन पातर सुतल सुखायल फुखायल एना ओना करऽ अहाँ लगलखिन। दिया? हँ। न तऽ कक्कर जोड़ी भगवान नहि बनेने छथिन? हँ, एनाही आँय? करऽ लगलखिन। हँ, जे तऽ एतबा किछु नहि टा के फुरायल। रहै छै तकरो एतबा टा के जोड़ी बना के भगवान पठेने रहै छथिन। हमरा आ तऽ अहाँ बुझाइ- अहाँ पातर दुबर सुखल छी तऽ सुनू अहूँ लेल भौजी, भगवान आब- बनेने होतन। आब हम बुझि गेलियै, हमरा लए एहि दुनिया में लड़की नहीं बनल छै। तू रे, एना नहीं बाज। ना ना, आब हम हिम्मत हारि गेलहुँ। एने करै नहि। छी। हमरा बेटीके तऽ पेटमे धिया पुता छी आ कोनो जानबूझ के तऽ बियाह करतै नहि। अहुना ई छौड़ा गाँवके भौजी। भगिनमान छै, तकरे भौजी। करै छी, पोट पाट के करा दै छी, घरके इज्जत घरेमे रहि जातै। भौजी। हाँ बौआ, की कहू माँ? हमरा लए नहि छै, लिखले नहि छै धरती पर, पृथ्वी पर एना किया लड़किए नहि बजै एलै। छी? देखू, अहाँ एने सुनू ने। हाँ, कहू ने। अहाँ जेना बजै छी ने तऽ हमरा दिलमे कुहुक उठैया अहाँ ला, कियाकि अहाँ बहुते दिनसँ हमरा कहै छी बियाह कराबऽ ला। हम की सोचलियै हम ओहि धोछी जकाँ नहि छी हँ। जे बियाह करऽ वाला कहलियै चारि चारि हाथ फनफनाय लगलै। हँ, ओ काकी केना दुन करऽ लगल। हम अहाँके खुशीके लेल किछो करऽ लए तैयार छी। कहलियै की हमरा बेटी से अहाँ बियाह करब, हमर बेटी केहन लगैए से कहू। अहाँके बेटी से? हँ, कर भला तऽ ए हो। मजाक तऽ नहि करै छी? मजाक नहि करै छी, कर भला तऽ हो भला। सच्चे अहाँ ई गाँवके भगिनमान छी। हँ। की? हँ हँ। हमरे बेटी से कऽ ली, लग में के रहब। हँ हिनकर बेटी। रे टटका हम बेटी के देबै या बेटी हमरा टटका देतै। सच्चे कहै छी ने? हम चाहै छी अखने कर, कियाकि अहाँ बहुते दिन से बियाह ला हँ, कहै हँ, छियै बहुत ने, दिन से, हँ। तऽ अहाँके दुख हमरा से देखल नहि जाइए, ताहि लेल हम कहलियै कि आइ जे अरे बियाह भौजी कऽ- गोर लगलू हम, पैर सुनू, पकड़लहुँ अहाँके सुनू। भौजी। ओहो। देखियौ एहिमे हमर मोन के हमरो- बात अहाँ छीन लेलहुँ। एहिमे हमरो भलाई छै। की भलाई ई छै कि हमर बेटी लग में रहतै। हँ, लगे में की? रहत, हँ। गरम गरम खबै, हँ, मिर्चा आ रोज खबै। जायब, रोज आयब। रोज आयब, रोज आयब। हँ, अहुना गाँव के अहाँ भगिनमान छी। हँ, हँ। की कोनो हंसबो नहि हँ करतै। बहुत नीक हेतै। अखने कऽ ली। हँ। आ लऽ के चलि जाउ। हँ, एखने कऽ लै छी। काल करब से आइ किया नहि हँ करब? एखने कऽ ले, हमरो बहुत दिन से अथी छलै। हँ। ल एखने कए ली। बौआ सनीचा चल एम्हर आ। ठीके कहलखिन। एम्हर आ सनीचरी। भौजी तऽ अहाँ ले हमरा ले भगवान भेलहुँ भौजी अहाँ। तऽ एते दिन से कहै छलियै बैस। की भेलै से? बैस नहि तऽ तू की हेतै, माय छियौ हम, जे कहबौ से कोनो गलत कहबौ? फोन किया नहि उठा रहल है संचरी? ओकरा घरमे कुछ भऽ तऽ नहि गेलै कहीं? ओकरा पता तऽ नहि चलि गेलै हमरा संचरीके प्यारके बारेमे? फोन उठाना। मिलैके समय भऽ गेलै लेकिन भेटो करै लए नहि एलै। आउ आउ। ई की करै छी बे? माय बाप कोनो बाल बच्चा अपना जाय जनमल के गलत कहियो नहि सोच सकै छी। तो हमर बेटी छै बेटा, ई आइ से तोहर घरवाला भेलखुन। पति परमेश्वर होइ छै आ माय बाप जकरा से करा दै छै ओकरे मान के जीवन बिता लेबऽके चाही आदमीके। की पैर छुआ, पैर छुआ, घरवाला छथुन। ला ई ला, बाहर लऽ जेबै कि अखन घर ही रखबै? एखन तऽ अते रखबै, 2-4 दिन बाद बाहर लऽ लिअ। जेबै 6 महीना के लेल। ठीक छै, जा। बाप रे बा, एकरा पतो नहि चलतै जे हमरा पे बेटीके पेटमे केकरा केकर बच्चा छै, कियाकि एखन तऽ कमे दिनके बच्चा छै। आ भऽ गेलै, माँगमे सिन्दूर पड़ि गेलै, आब ओकर टेंशन छै, हमरो टेंशन दूर भऽ गेलै, बेटीके बियाह भऽ गेलै। दै छियै गेटके आ जाइ छियै शनिचरी मायके कहबै जे छौड़ी जवान भऽ गेल छै आ एगो लड़का कहलकै हन जे बहुते कतऽ रहि गेलै छोरी? हमरा बुझाइ जरूर कोनो बात है। हैं, ई तू कथी कऽ लेली सैचरी? मांग में तू सिंदूर? ठीके कहै छी, जे देखै छी तू सही देखै छी। केकरा नाम से तू सिंदूर लगेन छी? बाज, तू केकरा नाम से सिंदूर लगेन छी? सुन ना, तोहर बच्चा हमरा पेटमे पलै छै। हमरा ना हमर माय बैठल रहे ओहि जगह, उल्टी हुअ लगलै। आब हमर माय धऽ लेलकै बातके, हमरा पूछऽ लगलै। हमरा लास्टमे बतबऽ पड़लै तोहर नाम। हम सोचलियै तोहर नाम बता देबै तऽ भऽ सकै छै तोरेसँ शादी करा देतै हमर माय, लेकिन छौड़ा नहि छै सुखला बा, ओकरे से हमर माय बियाह करा देलकै जबरदस्ती। बढ़िया बढ़िया तू केला हमरा साथ, बहुत बढ़िया केला। सही में कहत गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने। लड़की सब तो ओनाहिते लड़का के साथ खेले या छोड़ दे, प्यार कर तो केकरो और से, शादी कर दे केकरो और से। बस एहन इंजाम रह दे। लगा हमरा पर। तू बेवफा चली और बेवफा रही। लड़की कभी भी लड़का के प्यार के स्वीकार नहीं कर सके, यानी लड़का के दिल के भावना समझ सके। बस रह दे। सुन ना, हम बहुत बड़ा गलती साथे धोखा नहीं केलियै। हम बहुत बड़ा गलती केलियो कि तोरा पर हम विश्वास केलियो, तोरा पर यकीन केलियो। तू हमर कदर के समझ, हम बेबस छियो। सुन। भले हमर हमरा शादी करा देलखिन, लेकिन हमरा दिल में तोरे जगह रहतो। बस आपने एक शब्द ने तू आगे बढ़ सके छे। बहुते तू खेला हमरा साथे, खूब मजा केला, जते हमरा यूज करके छले तू यूज केला। तू की जाने गेली कि प्यार मोहब्बत की चीज होइ छै। तोरे से लड़की हर लड़का के जिंदगी बर्बाद करे। हम तोहर जिंदगी बर्बाद नहीं केलियो कि हर इंसान लड़की के गलत समझे छै। ते केकरा दोष दिए? हमारे में कौन गलती छै? आइ तोहर पापा अपना पेट में पाल रहल छै। तो हम तोरा एक्सेप्ट करे ला तैयार छियो, तू एको बेर हमरा से पुछलीही? लेकिन मैं यो बाप के कहलिए तो मैं हमर नहीं सुनलक के बर्बाद। मैं भी हम अपन मर्जी चलै छै। 4 बेर 5 बेर फोन केलियो, लेकिन एक बेर तू फोन भी नहीं रिसीव केली। मोबाइल नंबर मैं छीन लेने छियै। हम बेबस भऽ गेलियै। बस जहिना तू हमर जिंदगी बर्बाद केला तहिना कोनो लड़का के तू जिंदगी नहीं बर्बाद करिहे। तोरा से सच्चा मोहब्बत करे चलियो, सच्चा प्यार करे चलियो, दिल से चाहे चलियो। एते बड़ा इंजाम ना लगा हमरा ऊपर। हे भगवान, आखिर सच्चा प्यार करे वाला के साथ एहन किया हो ये? अरे उहे लड़का सब ठीक है जे कोनो लड़की के साथ खेल ले आ छोड़ दे। तू नहीं कर। बस जब तू कहबी तब हम तोरा से मिले ना। हमरा नहीं मिले के है बस। अब तू किसी और की हमारे तो भऽ गेल छी। अगर तोरा ओकरा बीच में अगर हम एबो तो हमरा से बड़ा पापी कोई नहीं रहते। बस तू बियाह कऽ लेल, तू खुश रह, जेकरा साथे तू खुश रहेला चाहे छै ने तू रह। हम कभी ओकरा साथ खुश नहीं रह सकै छी, कियाकि हमरा मर्जी के खिलाफ हमर माय केलकै ई शादी। हमर तो दम तक हमर प्राण तोरे में बसतो, तोरे याद में मरबो। मैं तो अपन बोझ हटा लेलकै सिर पर से हमर सिनुरदान करा के, लेकिन तू ठुकरा देली हमरा। सबके नजर से हम गिर गेली। कोई बात नहीं, कोई बात नहीं, हम जा रहल छी। अब हम अपन मर्जी करब, जब हमरा की करे के छै जिंदगी में, जिए के छै या मरे के छै। जी तो हम नहीं पेबे तोरा बेगे, लेकिन मर तो सके छी। शनिचरी, शनिचरी। हाँ की काकी की भेल? ई आइ अहाँ छियै एकरा घरमे? हाँ तऽ एहि घरमे की करै छियै अहाँ? जकर शनिचरी नाम लै छियै ने, हाँ वो हमर कनिया छथिन। कनिया छै? हाँ। गे माय, केना भऽ गेल अहाँके कनिया यौ? आब केना भऽ गेलै से अहाँ बुझू ने। ओहि दिन अहाँ की भेलै? आइया ई अहाँ घर बैसल ने ई हमर दीदी। मम्मी जी छथिन। सुन दीदी, दू की बासु ककरा से बियाह कऽ लेलियै से कहू ना। ककरा से लबर लबर नहि मनुखे बाजू। छी ना। है ना? लबर लबर बजै छी। बड़ बजै छी अहाँ। हमर बेटी छी, देखथुन मांग में सिंदूर रखते कते खिल गेल छी। एहिठिन कहै छै देखले कनिया देखले बड़ा कोठी तर बिछौना कर आइये यहाँ अहाँके भेटल बियाह कर और दुनिया में लड़का नहि छै ने कतौ। ना पिलुआ फरल छी, अपन फरल चेटर छै। देखत ना, हाँ। दोसर के निहारै छथिन। कथी ट्रैक्टर देखिए अपन ये? हमर बेटी कथी करे लगा ट्रैक्टर देखिए? हाँ? गाँव के भगिन मान छै, गोत्र भेटै छलैया, कऽ लेलियै गोत्र बेटी के भेटै बियाह, छलै हन। बेटी के घर बैस गेलै, संगे संगे रखती नीक जकाँ राज करतै हमर बेटी। अपना अपना दिन ला बेटी के सोचै। केहन छुतहर सन के जमा कऽ के राखि देलक। ए, लबर लबर नहि करू जादा। जेहन हमरा बेटी के नसीब में छलै ने दीदी, तेहन भेट गेलै। आ फालतू नहि बाजत। हाँ। फालतू नहि बाजत। देखी ने केहन मुँह कान लगै छै, लोक सौदो लोक करै छै तऽ कनि चिकन ताकि कऽ। नहीं तऽ गोर नार छै। गोर नार छै। आ भैया तऽ संटीटे जकाँ छथिन, कारी खोरनाठी मकई के ढट्ठा जकाँ केना दिन गुजारा कऽ ले ने। संटी कहाँ छै तऽ तकर मतलब की? नहि स्मार्ट लोग है कि ने? जात ओनाहिते सबके पाइ लगबैत फिरै ए छथिन। छुछुन्नर से बियाह करब। ककरो लगे भाग नहि गेलैया ना। हम तऽ जेबे करब। अरे जाउ ने तऽ। नहि, कहू आब घर जमैया बन कऽ हाँ, तऽ बतरा। रहबे करब की? ना। घर जमैया किया बनतै? घर जमैया हाँ? किया बनतै? एकरा देह में घुन लागल छै, कमातै खटतै घुन नीक जकाँ लागल रहतै। छै। फेर चल जा, हाँ, हम कऽ दै छी। हम तऽ जेबे करै छी, लेकिन काल्हि भने जे पछतेब, जखन बैठा बैठा कऽ ठुसबऽ पड़त दुनू के, तब कहब। नहि कहै छी। बुझलियै ना? ई हमरा बियाह करी। बुद्धि दिअ आयल। ई कोनो नहि बौआ चाहै छलियै जे हमरा बेटी के हाँ, घर हाँ, बुझै बसते। छी। आ ई धोछी तऽ और ई बहुत ई- भर टोला के लगेने फिर जहाँ अहीं जे बियाह ला कहिए तऽ केना केना करै छलियै। हाँ, केना तुम खुलुच्ची जकाँ करैत रहै छै, भाई टोला के लड़बै कहाँ छै। गेलै घर में? हाँ। घर में, घर में जा।